वाली। हाँ। बुझिया ये अहाँ मचान पर किया सुतल छियै? हिनका की कहिए, किस्मत हमर फूटल, राइते चौकी टूटल आ सासा छी रुसल हम, तब जाके हिनका मचान पाइप के सुतल छियन। ओ से से झगड़ा लड़ाई भेलो? झगड़ा लड़ाई के हमरा जियो नहीं दे, जियो नहीं दे। या कतुन त कते चिकन रही हम, जे नैहर से बियाह क के आयल रही त, लेकिन से त देखले सासुर छलियै। में रह रह क हमरा गला देला, जेना बसिया भात में नून छिट के लोग गला देते ना, हमरा गला देला हमर गदाय स्या। गदाय आइए, बचल, अहाँ बचल। जब बियाह कऽ के आयल छलियै तऽ केहन गोल मटोला फूलल फलल छलियै, आब केहन झुर्री भऽ गेली, बुढ़िया नाहित लागै छी। लागो बाजार खसाओ सैया के जुअनिया में, ये सैया के जुअनिया, हम नहीं घर जेबै, हम अतै रहबै। बुझियौ, बुझियौ। हम तऽ अतै खेबै। आइए एतऽ पर कथी खाब? आँय, कोनो घर दुआर है जे हम खाना पीना रखै छी? हिनका की मर्दबा से झगड़ा लड़ाई भेल तऽ हम चूल्हा बंद कऽ देलियै, कहलियै नहीं हम खेबो नहीं तोरा खाइ देबो। 3 दिन से चूल्हा बंद करै छी, पेट में हमरा चूहा बिलाई सब ढोल बजाबै है। गे दाइ, गे बड़ा दाइ। भूख लागल, हम मुँह ठोर 3 दिन से हमरा। भूखल छियै? हाँ, अगर किछु आम काठी तऽ देथुन ना, हम खाय, भूख लागल या। ओ। लेकिन हम तऽ खा लेबै, मर्दबा के टेटेबै अतऽ तऽ नहि देखतै ना, ताहि दुआरे हमरा खिया देथुन हमर ठोर मुँह देख कऽ काकी। आम खैबै? हाँ। तऽ पहिले ने बोले के चाही, जब झाँपल छै निकाल आम। हाँ। गै माय गै, बुझतियै एहिमे आम छै तऽ हम पहिले खा कऽ बैठ जैतियै। मतलब छै हिनका पूछि कऽ आम बिछ बिछ के रखले छै, जे आम सब चुए है ना पकलाहा आम सब, हाँ। से बिछ बिछ के धऽ दै छियै। काकी तऽ हम खा लियनि जते मन होतै ओते। ए, खा ला, खा ला, भूखल छ की करबै, हमरा माया लगै है तोरा देखै छियै तऽ। लाबत ने। बड्ड माया लागै है। लाबत ने कनी। बुझब तऽ बेचारी 3 दिन से भूखल है। आँय, आ उ छोड़ा के एको रत्ती समझ नहीं है। आँय, किया लड़ाई झगड़ा करे है? आ बुझब तऽ कनिया के भूखले मारे है। अरे जे कनिया कहते खाय पिए वाला सामान ला के देला से ओकरा देवे के चाही, आ से बेचारी के खाय बेतरे मुंह ठोर सब सुखा गेले। खा लू, जते मन है तते आम खा लिअ, कोनो दिक्कत नहीं छै। हमरा कोनो कमी है आम के गाछ के? देखै छै दुनिया के आम के गाछ यऽ हमरा। खा कहलियो कनिया स्थिर से खा, केना झप झप लोल मारे छह, धीरे धीरे खा, नहीं तऽ सरक जइब, खा धीरे धीरे। गोरका पोता नहीं काना, नहीं काना राजा बाबू, कथी लए कानै छै? आम खेबे ना? चल बमापुर वाली दादी नंग चल, ओकरा से दिया दै छौ तोरा आम। उ तऽ आम गाछियो के रहै ने रे। आ एगो आम लए तू भोर से कानै छलै, कानै छलै, दादा आम खायब, दादा आम खायब। चल बमापुर वाले से दिया दै छौ। राजा पोता या हमर राजा बाबू ये, आय गोरका पोता ये, एकरा केना हम की चीज नहि आनि के दिए? खा खा। बमा वाली छियै? हाँ। आ ये के है कनिया? ई तऽ जानल पहचानल कनिया छी। कहलहुँ की बमा वाली, हमर गोरका पोता आम लए कानै छलै, दऽ दियौ ने दूगो आम दियौ ने। ऐ, हिनकर पोता करै छनि तऽ हम की करियै? एतऽ धर्मशाला है जे सबके आम बटले घुरै छियै हम? आँय? यै यै, केहन बात बाजै छी? एहिमे से एगो आमे दऽ देबै तऽ की आम भऽ नहि गेल? छुती, आम नहि छुती, आम से हटि के बात ले करथिन। बौआ, बौआ पोता, आब ले खा खा। के दाइ, आब मन के खुश भेलौ ना? दाइ। ई तऽ जोर जबरदस्ती करै छथिन। आँय? आइ ये बमा वाली, दोसर तेसर के खिबै बेर में होइया, आ एगो हमर पोता खा लेतै तऽ ओहि बेर में की होइया? घटि कोन जायत। दोसर तेसर के खियाबै छियै? ई बेचारी 3 दिन से भूखल छलैया, दूगो आम दऽ देलियै तऽ की भऽ गेलै? हमरा कमि जैतै। किया एकरा सएह के खाय उपाय नहि छै जे 5-10 किलो आम खरीद के खिएतै बहू के? आँय? अरे उ एकरा बात सएह नहि के की है भऽ गेलै जे ई बजै छथिन। हे, लेकिन बहुत गलत बात बाजलहुँ अहाँ हमरा न। आँय, आइ ये एगो आम लेलहुँ ताहि खातिर कते हमरा बात सुना देलहुँ। किया नहि बजबै? आ ये किया बाल नहि बोध बजबै? हमर कानै छल, पोता हमर कानै छल, कहलियै चल बौआ बमनपुर वाली दादी लग तोरा आम दिया दै छियौ। ओए, तऽ जाथुन आ न। तब जाके यहाँ एते हमरा बात। एगो बम्बेपुर वाली के आम के गाछ है और दुनिया में कते आम के गाछ है, हिनका मांगने होइ छनि। आ नहि एहो देखै के कनिया मौगी के कनी चलि जाइ छी टहलि कऽ। हाँ हाँ, भमर के खाओ, एकदम दतिया के खाओ, बाप जिंदगी में देखने नहीं छी। खा लिया, खा लिया, खा लिया, एकदम गारा गारि के, एकदम रस के गारि के खायब, थारी में गारि के। तऽ हिनका किया करेज फटै छनि? आम है हमर, खाय है हमर, आ हिनका किया करेज फटै है? जेना हमर सिया जरे हमरा देखत तहिना गाँव के लोग जरे। काकी के इएह बड़ चिक्कन छथिन, बड़ चिक्कन। कहलिन काकी के एहि लए रहबै बेसी देर तक, हम मनसा एते खुश तऽ खुश हमरा देख लेतै। हम जइयन? तऽ जाउ। ई लऽ जइयन। नहीं, नहीं, खा लेबै काकी ने अरे गोर हमर लगै पोता छियै। पोती काकी ने गोर अहाँ लगै खैबे छियै। केलियै, काकी 5 ने गो 6 गो आम। काकी ने गोर लगै छियै, चलै छियन हम। भक बुढ़िया बुढ़ौरी कहीं से तन रखो। गे दैया, गे दैया, बुझौक तऽ कते मौगी चतुर है, आम खाइयो लेलकै 5 गो 6 गो आ हमर आम के टोकरियो उठा के लऽ गेलै। अरे केहन करम हम गेलियै हो मौगी से लड़ि गेलियै। अरे केहन करम राजा गेलियै हो मौगी से लड़ि गेलियै। अरे लड़ि गेलियै आगा बढ़ि गेलियै। आ केहन करम राजा गेलियै हो मौगी से लड़ि गेलियै। बुझक कनि बाता बाती भेलै, मौगीसँ लड़ाइ झगड़ा भऽ गेलै। आ लड़ाइ झगड़ा हेतै केना ने? एगो कहावत छै कि ओतबे पैर पसारी जतेटा चादर होइ छै। भगवान जते देन छै ततबे मे ने निभाव। आ कहै छै मुर्गा मसलम खुआबो हमरा बोलम। चौरापट्टी वाली, ये चौरापट्टी वाली। चौरापट्टी वाली नहीं छै, चौरापट्टी वाली के से छै। की काम ये भौजी? गे दैया, गे दैया। हैं दैया के ये दैया कथी? बौआ, ये अपने से खाना उना बनबै छियै? किया हम लोक नहीं छियै? मौगी बना सकैया, मर्दाबा नहीं बना सकैया? अरे बना किए नहीं सकै है, जब घर वाली रहते तऽ अपने किया बनते से? ओहन अहाँ घर वाली कहियौ। के रहने आ नहीं रहने कोनो फरक नहीं। कहै छी हमरा नथिया नाथ लगा कऽ छोड़ने या नचनी नाच नचा कऽ हमरा छोड़ने या मौगी। ऐं ये भौजी ई कहू कि जतबे रहते ओतबे में ने लोक दिन गुजार कर बसर करतै। हाँ, तऽ आ किया से ने? मौगी हरदम कहत कि मुर्गा मसल्लम खुआबो हमरा बोलम, हे खुआबो हमरा बोल। आ मुर्गा मसल्लम कतऽ खेत बेच कऽ खुअइयै? हमर बाबू नून सतुआ साइड कऽ, नून सतुआ साइड कऽ भरि जनम जे छै से मकई के रोटी ऊपर में नून आ मिरचाई खेलकै। आ हम जे छै आ बचा कऽ रखलकै धन सम्पत्ति। आ हम जे बेच बिकिन कऽ चाहबै जे हम चाटि जाय तऽ ई बढ़िआँ छै? आ से मौगी हमर चटकार वाली चटकार कहै छै कि बेच लियौ ने खेत पर बेच लियौ। अरे खेत पथार नहीं बेचबै, आ खाय पिए के चीज कनका माछ मछली खाय के मन होय त एक दिन दू दिन नहीं ला के खिया अरे देबै। भऽ गेलै महीना में कहियो ने हाँ, यै। हाँ, हफ्ता में। हैं? आ हफ्ता में हरदम एक दिन। देखियौ देखियौ खाय के अंत नहीं छै। हम बुझै छियै कि अखन चाहबै तऽ सब खेत पथार बेच कऽ रंग बिरंग के खेबै 5 स्टार में जाकऽ, लेकिन काल्हिो के दिन लए ने सोचबै, धिया पुता हेतै कोना के जीवन बीतेबै नहीं बीतेबै। अरे उ सब छोड़ू, अहाँ के कनिया गेल कतऽ? ई 3 दिन से खेल खेलाई है। राति में 2 बजे आयल, 3 बजे देखलियै, 4 बजे गोल। परसू जे छै से दोपहर में देखलियै, साँझ में गोल। आइ जे छै से भोर से गोल। कतौ काम उम करै छै की? काम नहीं करै छै, टहलिया कहै छै हमर कोई गार्जियन नहीं, हम बौआ। कोई गार्जियन नहीं? हाँ नहीं। गे दैया, गे दैया, ये बौआ दिन जमाना खराब है, किया कनिया के ना टहले बुले दै बौआ छियै? दियौ, बौआ दियौ। जहाँ मुर्गा दाँव पड़त ने ये उ बुझल के हम चूल्हा पर खाना नहीं बनेबै, मनसा के नहीं खा देबै। गे मौगी तू नहीं खो भाई, भूखले रह। हम तऽ हिया बनबै छियौ सजमनि के भूजि कऽ तरकारी आ ऊपर से भात, ल ल ल ल ल ल कऽ खेबै। की पकवा कथी बड़बड़ाइ छी माने अहाँ? एगो बात अहाँ सुनलियै या? सुनलियै ये। हे टिनही टोला नहीं या? हाँ। 5 लड़का के माय छलै हन आ से एगो छलै जे बगलवा जे बौआ छलै इनी उनी, हाँ। तकरा साथे भागि गेलै हन। 5 बच्चा के माय भागि गेलै? हाँ। गे दाइ गे। कुमारि ने भागै छै कि बियाहलो मौगी भागि जाइ छै? ये कुमार तऽ कुमार, पहिले तऽ कुमार भागै छलैया, आब देखिए धिया पुता वाली सब भागि जाइ छै। आ यहाँ अपना कनिया के जे बौआ ला छोड़ि देने छियै, दिन जमाना कहाँ से कहाँ गेल। देखिए टीवी पर न्यूज पर आयत, फलाना आदमी के मार दिया है, उसको पकड़ के बस, ले गया है। बस बुझि गेलियै। आ ओनाहिते बुझि गेलियै। ना। यानी कि इहो भागऽ चाहैया, ताहि दुआरे हमरा से छिटकि रहल छै। केकरा से छिटकि कऽ दोसर से जे छै से अथी कऽ ली आ एतऽ निकलि जाय। नहीं भौजी ये बौआ। नहीं नहीं नहीं, हमरा अहाँ आँखि खोलि देलहुँ। कनि हमरा तरकारी के देखब, घर दुआरि खुलले है। हम अबै छी मौगी के खोजना, एखन तऽ हम ठीक से खेबो खेलेबो नहि केलहुँ। ये बौआ, जल्दी हम आउ, अबै छी। जल्दी। ये कहाँ गेल गेल? के दाइ, के दाइ, केहन दिन जमाना आ गेलै आइ। देखो तऽ खाना पीना बना कऽ घरवाला के नहि देतै खाय ला आइ, आ ई अपने केहन मौगी है, भागि जाइ है आ मर्दाबा होकर खाना पीना बनबै छै। गे दाइ, गे दाइ, सब्जी बड़ा नीक बनतै। कम कर। हाँ जमाइ, जमाइ, हमरा घर में तऽ किछियो नहि, अकरा घर में देखो एक डलिया प्याज है। एना करै छी, जब तक उन्नी गेलै हन हाली हाली हम ले जाके आ धोइ अबै छी अपना घर। इहो धरै छी। हाँ आ यो कोनो देखते मौगी तऽ अपने एने ओने भागल फिरे है, हमर दाबा गेलै हन खोजे ला। चुपे चापे लिया के चल जाइ छी आ कोई है बो नहीं करे, कोई है बो नहीं करे। हे हे हे, हमरा घर से किया लऽ कऽ भागै छी? हे, हमर पुतहु सब कतऽ छै? हे, कहलकै कि, कहलकै कनिका सब्जी बना देबला, सब्जी बना देबला। तऽ इएह काम करै छी अहाँके, कहलक सब्जी बना दैया तऽ सामान चोरा कऽ लऽ जाइ छी। सब्जी बनाबे ला कहलकै है ना, तो हम कहलियै कि प्याज के धो दै छै खूब नीक से, कहलकै चिकन बनबै ना, तऽ ओहि ला धोए ला। हमरा नहि सिखाउ अहाँ, जा कनिया के बुझै छी आ लऽ जाइ छै चोरा के अहाँ अपना तऽ। गे my, गे my, कहला में नहीं है कि दूसरा के घर अंगना नहीं दे, चोर चमार के ना लगा दे। तऽ चोरिये करै छलियै, संजोग से हम आबै छलियै तऽ देख लेलहुँ अहाँके। गे बाउ, हमर कतऽ चलि गेल गे? बुढ़ारीमे कोना के रहबै? कहाँ चलि गेलै से नहि जानि। अरे के छै रे? तोरा कात करोट में नहि बैस होइ छ, रोडे पर में रहै छ तू। मार दे, एकदम मुसीबत के मारल छी, तू मार दे। कोने कथी ला छो? पीछ दे बहुआ रे। की भेला काका? मरि गेलै काकी? काकी मरि गेलै हो? बुझा ओकरा मरले है समझक। बुझो मरले है 5 दिन समझक। पहिले एगो बुढ़िया मरल रहै आ फेर मरि गेलै। बुझा ओकर काज में भांगट भऽ गेलै। का केना मरि गेलै बुढ़िया? मरले नहीं बउआ रे, बुढ़िया हमर केकरा साथे नहीं केकरा साथे उड़ैल गेलै रे। बुढ़िया उड़ैल गेलै? पूरा जुआनी तोरा साथ रहला, बुढ़ारी में किया भागि गेलै हो? हम की जाने गेलिए? हमरा घर के आगे अबै छलै मुरही कचरी वाला ठेला पर बेचै ले छौड़ा छलै, जुआने हट्टा कट्टा मुस्टंटा छलै। हमरा बुझ पड़ै है ओकरे साथे तऽ नहीं कहीं भागि गेलै। बुझक बुझक, तोहर बुढ़िया भऽ कऽ जब मुरही कचरी वाला साथे भागि सकै छै तऽ हमर तऽ जुआने मौगी छै। हमर मौगी कतऽ चलि गेलै? 3 दिन से भूखले छलै। नहि जानि, अगर कोई सम्पापड़ी खुआ देते तऽ मौगी सट से भागि सकैया। बुआ जुआने छलौ तऽ जरूर कोई बुढ़बा के साथे भागि गेल हेतौ। काका हो, हमर मौगी अपने जे छै से 3 दिन से लड़ाई कऽ कऽ छिटकल है, हमरा मोजर नहि दै है। कहाँ गेलै नहि गेलै से नहि रे जानि। केना मोजर देतौ, केना देतौ? हाँ, तू ओतऽ भूखे टेटियाइ छै आ ओतऽ तोहर बहू आम गाछी में आम चोभा मारि रहल छौ। आम चोभा मारि रहल छै? हाँ। अहो कक्का, 3 दिन से हम भूखे छी कि हमर कनिया नहि खेलक, हम केना खाउ? आँय? आ बुढ़वा हम एतऽ ठठा रहल छी आ कहै नहि छै कि सैं या भूखा, आ एतऽ जे छै से मौगी मारि रहल यऽ, मलाई खा रहल यऽ। नहि तऽ तें ने सब दिन का बेलगोबना के बेलगोबने रहिए गेलै। बुझक अहो, पहिले के जमाना में पहिले मर्दाबा खाय तो मौगी खाय, लेकिन ई कोन सिस्टम बनि गेलै कि आब मौगी खाय छै बाद में मर्दाबा खाय युग छै? जमाना चेंज भेलै, कलयुग एलै। सही रे कहलक। मर्दाबा खाय या नहीं खाय, पहिले मौगी सब अपने पेट भरि लै। हाँ बउआ, हाँ भैयारी सही आइ कहलिए। के खाली आओ बमापुर वाली के गाछी में मचन्ना तर हाँ। बैस के भरि छै डलिया आम खाइत देखलियै। बुझक ओ काका, सबसँ बड़ा अच्छा हमर कनिया तऽ छिटकल छै। देखक मनसुखा काका के जे छै से हैया बूढ़ा बुढ़िया जे छै से भागि गेलै बूढ़ी कचरी वाला साथे। की करबी बौआ, युग जमाना बदलि गेलै। हाँ, तऽ ओ आम खाइ छलै हन ओ बमा। बुढ़िया के जुअनका चाही आ जुअन की सबके और हटगर फुष्टगर चाही। बुढ़बा। अच्छा कहलियै काका, कतऽ देखलक हमर कनिया के? रे बमापुर वाली के गाछी में देखलियो, बमापुर वाली लंग बैस के खाए। मैं आ रहा हूँ, मैं आ रहा हूँ तुम्हें मनाने के लिए। मेरे प्रिय, मेरे प्रिय कहाँ हो गे लक्ष्मीनिया? अरे अपने से को भौजी धोखा दो, हमें भी एक बार मौका दो। देवर जी, अहाँके मौके मौका सिया के डिवोर्स दऽ कऽ ओही से बियाह कर लेबै हम। सच में तो एक बार हमको भी मौका दो। गई ये भागो, भागो। गई आ हीरो होंडा लऽ कऽ भागल जाइ छै ई सारा कुंडा, हीरो होंडा लऽ कऽ। आइ अरे गाड़ियों में आइ, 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 मिल गेलै, मिल गेलै बहू, मिल गेलै। अरे मिल गेलै। आ, ताता थैया, ताता थैया, ताता थैया, ताता थैया। हम नहीं बाजब अहाँ से। चट्टा कमीना लुच्चा लहंगा। नहीं गेला की पगला गेला हम तू? दोसर के मौगी के लोग भागै छी, कानून के धारा बर्दाश्त करबिही? बट पूरा जब साला 250 ग्राम लगा देतो। अरे चल जेबै भीतर में, चल। ओकरा के मार छी? हम कहलियै ओकरा? हमरा में की कमी छै, की कमी छै जे सुकल हवा बिरनी पचहिया जकरा शीशा नहि ओकरा गड़ि के पीछे जा रहल छी, जे पेट्रोलो सार दोसर पाई के भरबै है। अरे बौआ, चल, रुकू ना, अहाँके चल, मौका हम देब। चल। यौ बौआ। बाद में। माय के नहीं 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 यौ, अरे ना, हमर बात के सुनू, रुकू ना। रुकू ने, रुकू, नहीं जाई। की? कथी ला भोगै छी? अहाँ भगाबै छी तऽ ना भोगै छियै। 3 दिन से ई घर में जे बंद छलै चूल्हा, कथी ला, कथी ला? नीक लगै छल? हूँ? भूख ले पियास ले मुलुर मुलुर लोकके मुँह तकै छलै, नीक लगै छल? भाग जा कि रावण के औलाद कहीं के नहीं तऽ हमरा कहै। हमरा नीक लगै छन भौस भैंसुर छै तोहर आँय भैंसुर छियै कि अपने भानुस दोसर छियै? दोसर के गाछी में बौआ बौआ के खाइ छथिन आ से इम्हर जे छै मुलुर मुलुर तकै छै नीक लगैया नहीं चाहे हमरा एहन स्या अरे मुर्गा मसल्लम खुआएगा बोलम हाँ हम हमरा छोड़ कहाँ नहीं जाओ कोयला नहीं जाओ कोयला नहीं जाओ ताकि फिर आइ मना कर ला जाओ आ साँझ में झगड़ा कर के हमरा घर से भगा दस जो मगी के तो कौन दस धूर जे छै दस धूर नहि हेतै तऽ बाड़ी बेच देबै लेकिन मुर्गा मसल्लम खुआब ओतऽ तरकारी जरैत हेतै दम होते दोसर दोसर के जे छै से अच्छा दोसर के ओतऽ बैसा के लिए हन भगली कि चलू ने अरे कहलहुँ कि कहाँ गेल हाँ? एकरा हमरा बन्ह दिअ हम नहीं रहब बन के आह। अथी छै आँय अरे अचरे से दिलबा रानी बान्हल रहे द ए धानी हो अचरे कर्जा पर हाथ दियो फक फक जे मर्दबा 3 दिन से नहीं खेतै तऽ फक फके नहि करतै मौगी से लड़ाई करबो तऽ इएह हाल होत खुआ पिया के रखबै तैयार कऽ के तब ने मर्दबा आगे धिया पुता देतै तब ने गोदिया में खेलतो गे 5 साल में तो देली नहीं अब की देब एक बेर हमरा खा दे भरी छा हाँ खा दे हाँ आ हेबे करतै अच्छा। सोनो हाथ आबो दे बेचबा खोकी गट बेचबा दाही जब तक हमर बेटा आ पुतहु नहि औतो तब तक नहि छोड़बो ए, तोरा। हमरा छोड़ देथिन ना केना हम छोड़ दियो तोरा माय गे माय। आँय, या चोरी धंधा करे दुआरे अथी के लिए हम चोरी नहीं करै छी हम प्याज लेके जाइ छली धोइ ला हाँ हाँ हमरा सिखबै छै धोइ ले उनका ले हम खानो बनाबै छी अकरा हम तो चोरी के ना लगा दे ओही के चलते लोग कहै छै केकरो अंगना घर नहीं हाँ जे हम तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको अच्छा। कसम से घर छोड़ के चले जाऊंगा अरे तुरी के हैं? आबि गेलै हमर पुतहु इम्हरे से गोक तानू। कतौ भागल छलै से नहि कहे अहाँके कहने छलहुँ तरकारी बनबै लए अहाँ एहिमे किया बन्हायल छियै बौआ आँय? अहाँके बाबू हमरा चोरी के नाम लगा देलक हाथ गोर बाबू केहन बात करै छौ एहि मोहल्ला के एहि टोला के सबसँ जे छै से देखक सज्जन सुपात्र भौ जाय आ तकरा कथी लए बान्हि देलहक हाँ सज्जन छुपा छै अरे की आ दालि लऽ कऽ भागै छलै कथी प्याज दालि लऽ कऽ भागै छलै प्याज आ दालि लऽ कऽ भागै छलै एकरे कहै छै सज्जन सुपात्र एकरे एते भूखमरी भौजी कि प्याज आ दालि सब लऽ कऽ भगै छलियै घर के सामान आइए केहन भऽ गेली हमरा साहेब अहाँ झगड़ा के भेल अहाँ मौका के फायदा उठाबऽ लगल अरे ये भौजी अहाँके कोनो सामान चाही तऽ अहाँ कहितियै कि बौआ ये हमरा ई चाही दियादनी ये ई चाही और अहाँ पर भरोसा कऽ कऽ गेलहुँ और अहाँ जाकऽ घरमे एहि तरह चोरी केलियै केकरो पर कोइ भरोसा करतै केकरो पर कोइ करतै बौ हाँ श्या गै बौ हाँ श्या बौ हाँ ए रानी हाँ राजा जी रानी राजा जी बलमुआ के बलम बलमुआ के बलम खुआएगा मसलम खुआए देखियौ हम दुनू सब एके भऽ गेलियै भऽ गेलियै ने दैया गे दैया तै ने कहै छै साई बाप के झगड़ा पंच भेल लबरा आय तऽ अहाँके मुताबिक की जे भरि जन्म जे छै से लड़ाइए भेल पहिला रहतै? लड़ब आदमी के बेवकूफ बनबै गांव के लोग के बेवकूफ बनबै कि हम दुनू प्राणी लड़ै छी आ एके रहै छी दुनू प्राणी ओ ओकर मुँह निहारलक आ ओ ओकर मुँह निहारलक आ दोसरा के बेवकूफ जब बना तक दे 10 गो बर्तन रहै तऽ ठन मनेबे करै है अब से होय तऽ लड़ाइ नहि हेतै किए हाँ राजा जी ए लड़ाई धानी हो अचरे से अचरे से दिलबा हरदम बान्हल रहे द अखन सब चीज फुराइ छै तोरा आ दुनू केतनी फेफड़ा एगो मिला लू अहाँ सब बेवकूफ बनबै छी तऽ बेवकूफ दऽ के धो। रहै धानी कहि के नहि आब हमरा अंगना चोरी करै लए आयल छलै हन कहै नहि छै कि सेबो के झगड़ा भेला बीच में जे छै से अथी उठा लेलक कहली सुनू ना हाँ जब लऽ एली हमरा तऽ एगो काम करू ना बाबू देखै छै गे पगली कहीं के नहीं तन कनियो राज होइ छै हर चीज के कनियो टाइम होइ छै तू दिन देखा रे दूर जाओ हाँ, नहीं क्या नहीं बोलती हो बात यह नहीं छै हमरा पर जे ध्यान नहीं देबे तो फिर हम बाबूजी के पोता या पोती कहाँ से होतै कुछ भी बोलती हो अंदर जाओ भीतर जाओ बाबू हाँ बौआ मना लेलिए कनिया के आब कहलकै हन जे एना नहि करतै सुनो ने हाँ की कहलिए कि जो 10 धूर बाड़ी जे छ ने हाँ। ओकरा बेच दहक कियाकि अगर हफ्ता में एको बेर नहि देल करबै मुर्गा मसल्लम तो छोड़ि देतै ई बोलो गाड़ी हुआ तोरा फुराइ छौ आर जाय में तोरा अथी होइ छौ आ बेचे में जादे फुराइ छौ तोरा बहु कारण के सब चीज भरना लगा देबही अपने तऽ बहुत चलि गेल टंगा बिदोर फुलबरिया तू की चाहै छौ जे एकरो छोड़ि कऽ चलि जाय गाँवमे देखै छै गुजाइ उठल छै ओ भागै छै ओकरा साथे ओ भागै छै ओकरा साथे अगर माछ छै ओहो बोर खोजै छै आ मौगी छै तऽ ओकरा भरि पेट अगर भोजन नहि देबै तऽ ओ चलि जेतै हाँ तऽ नहि गुलाम बनि जो जे कहतौ से दिए जा जा बथानी पर जा आराम करो वाह, बुझा एहन गेल नहि हम- बुझा गेल तोरा बुते नहि किछु होयवला छै हम अपने जे छै कमा खटा कऽ खुएबै अहाँ सब कथी मुँह तकै छियै परिवार यऽ, अगर ओकरा खाइ पियै लए भरि पेट नहि देबै तऽ मौगी टिकत? यौ सरकार, आइ काल्हि फैशनके दुनिया आबि गेलै हन। कहै छै रोटी कपड़ा आओर मकान एकदम बढ़िआँ रहबाक चाही, तबे जाकऽ परिवार टिकत। ओकरा सहीसँ नुआ नहि देबै, सहीसँ खाइ पियै लए नहि देबै, तऽ मौगी तऽ एनाहितेमे रुसत आ एनाहिते भागत। ताहि दुआरे जे गलती हम केलहुँ से अहाँसभ नहि करब। पर परिवार यऽ तऽ ओकर भरपाइ करियौ आ जे कहैए से दियौ, नहि तऽ इएह दशा हैत जे दशा हमर भेलै।